कहाँ भेलै चालू? रोड को दिखा, रोड को दिखा और गाड़ी को। कहाँ जा रहे हैं सर, कहाँ जा रहे हैं सर? क्या बोल जाइए। इस महापर्व में आप क्या संदेश देना चाहते हैं जनता जनार्दन को? लोकसभा आप निर्वाचन झंझारपुर जा रहे हैं सर, झंझारपुर का इलेक्शन है, कौन सा पंचायत मिला है? पंचायत अभी नहीं मिला है, प्रखंड मिला है। प्रखंड मिला, कौन सा प्रखंड? राजनगर। राजनगर प्रखंड जाना है, वहाँ फिर वहाँ डिसीजन हुआ कहाँ जाना है? लटुगामा, बूथ नंबर लटुगामा। अच्छा, वहाँ आपको लोकेशन मिला है, ठीक है। अपना परिचय दे दीजिए, कहाँ से हैं आप? हम मधुबनी से, पंडौल ब्लॉक से, प्रिजाइडिंग अफसर। प्रेसिडेंट अफसर, ठीक है। तो देखै छी सब गोटाके नोत हकार फेर से दै छी। लोकसभा निर्वाचन आयोग के बैनर पोस्टर ईवीएम सब सील पैक छै, सब गोटा से नोत हकार ये काल्हि खना 7 से लऽ 6 बजे तक अहाँ सब जरूर वोटिंग करू। धन्यवाद। सब गोटा के नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मन की बात मिथिला के एपिसोड नंबर 520 में। जेना हमसब हरेक वीडियो के लास्ट में कहै छी अपन कवरेज आसपास मधुबनी के एहि बेर 70 संकल्प यात्रा छै स्वीप मधुबनी। अहूँ सबके सब गोटा के नोत हकार कार्यक्रम जे छै 7 से लऽ 6 बजे तक अहाँ जे छै वोटिंग मतदान केंद्र पर जाउ और अहाँ अपन जनप्रतिनिधि के चुनू। ई जे लोकेशन हमर सबके यऽ +2 महंत युगल नारायण उच्च विद्यालय शंभुआर के लोकेशन छै। एहिठमा अहाँके राजनगर विधानसभा क्षेत्र के जे छै से अहाँके डिस्पैच केंद्र छै। उच्च विद्यालय शंभुआर रहिका मधुबनी 7 झंझारपुर संसदीय निर्वाचन क्षेत्र के केंद्र छै। अहाँके देख सकै छियै बहुत सारा एहिठमा डिपार्टमेंट छै अहाँके, जेकि बिहार पुलिस, एसएसबी वगैरह, हाँ, होमगार्ड सब अपन लगेज के संगे बैग एंड बैगेज संगे छै से आयल छै। देखो हिनका सबके कतऽ से एलखिन हँ और जे छै से बहुत सारा पटना से बिहार शरीफ से ऑफ the camera हमसब बात केलहुँ, क्योंकि हुनको दूर दूर से एलखिन हँ अपन छै से कर्तव्य निभाबै के लेल। और संकल्प मधुबनी के 70% पार के छै, एहि बेर 70% पार मधुबनी के बढ़ेबाक छै। तऽ अहूँ सब गोटा के नोत हकार जे एहि विजुअल के संगे हम अपन सुबह के आगाज करै छी। कनि पाछू घुमू, पाछू घुमू कनि देखबै सब। तऽ एहि विजुअल के संगे जे छै से हम अपन दिन के शुरुआत करै छी, कियाकि महापर्व में हमर सबके अपन सहयोगी अंजलि झा सिंह, हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखै छी मिथिला समाचार ऑन the screen में। लोकसभा निर्वाचन आयोग के द्वारा एहि तेसर चरण के मतदान छै, जाहिमे बिहार के 5 गो क्षेत्र छै अहाँके, जे झंझारपुर अहाँके अररिया के संगे संगे जे 5 गो निवास 5 गो लोकसभा के एहिठमा होयवला छै। फेर चारिम चरण में अहाँके दरभंगा, सुपौल, सुपौल, बेगूसराय और समस्तीपुर। फेर पाँचवा चरण में मधुबनी छै, आ मधुबनी छै। तऽ ई जे लोकेशन यऽ ई हमर सबके +2 महंत हाई विद्यालय शंभुआर के छै। लोक आम निर्वाचन 2024 27 राजनगर विधानसभा। ई देखै छियै हाई स्कूल गाड़ी पर देखै छियै राजनगर विधानसभा हेतु शंभुआर हाई स्कूल से हवाई यात्रा के लिए सटल सेवा। ये हरेक बैनर पोस्टर पर अहाँ देख सकै छी जे बस के जे सेटल भेलै हँ, जे निर्वाचन आयोग के द्वारा प्रतिनिधि के द्वारा जे भेलै हँ, ओहिमे जे छै अहाँके विजुअल छै। ये हम जो लोकेशन है पंडौल का है, आप सामने देख सकते हैं झंझारपुर विधानसभा का यहाँ पे जो है सो ईवीएम वगैरह का जो फोटो है, कुछ विजुअल दिखा। बस हो गया, हो गया। आगे बढ़ाओ, आगे जी बोल रहे हैं, बोल आगे बढ़ाओ। का फोटो लीजिए, कितना मेहनत कर रहे हैं, लीजिए बढ़िया से। हाँ, मिथिला समाचार। हाँ, देखिए भैया लोगों का, देखिए कितना मेहनत कर रहे हैं। प्रकाश पर हेथिन तऽ हाथ काहे केना किए हुए यार, सीधा करो ना। ठीक कैमरा का सीधा किए हुए कथी?